जल्दीमे कयल जाय। हमरा हे आदमी सब बैसल छै हमर इंतजार मे, कना जल्दी कर। बाप रे पंडित जी हे, हाँ। हम बहुत आशा में छलिए जे पंडित जी एतै कि नहीं एतै, सब चीज हमरा ओरियाल छै। अरे अहाँके जवान दऽ देलहुँ, ई अहाँ भाग्य बुझू। हाँ। हमरा एतेक फुर्सत हवे। बाप रे हमरा हाँ, कना जल्दी कयल जाओ। एको रति ने विश्वास छल पंडित, बहुत धन्यवाद। आह। एलियै, हम बहुत खुश भए अरे गेलहुँ। जवान जवान दऽ ला देली। रे तोताराम ननैया पता यार पंडित कना जी बचि जल्दी गेलै। में, जल्दी में। हम जल्दिए कए देब पंडित नहीं जी। आबै के लुप्त ना। आह, पंडित जी हाँ हाँ भूत नहीं ना लगल या? ना ना ना, एगो आइ काल्हि तऽ ओहिना हमर पेट खराब रहैया। ई पता लेबा? ना। ओ राखि दही यहाँ दही। दूगो दै छै कि एके गो? हाँ, दूगो दै छै। एगो आ, ना देलियै चल। उतरा दै छै ने, एगो देलियै पुआ पोछमे। हाँ हाँ, बस सरिया। हे, जजमान हमर बुझै छै। पंडित जी हाँ, हाँ। पानिओ छीट देब। वएह चल छीट चल दे। सब छीट देब। हाँ, आ आहा एम्हर नहि। नहि। आहा एम्हर नहि कयल जाओ। मैं तोलो बस छीट दै छी। कनिया के कही ने चूड़ा और नेने ये ना ना हे ना तूला। बेसी आ हे। हमहूँ जाइ छियै ना। जजमानी ओहिना आइ काल्हि पेट ओहिना खराब रहैया, बेसी नहि हे, 4 किलो भऽ जेतै ने। पंडित जी 4 बाप रे, किलो भऽ जेतै। आ 3 दिन से ओरियाबै छै। हाँ, हाँ। बस 4 पंडित जी किलो के दही। भोग लगेबै हम। हाँ, 4 किलो दही आ बुझलियै ने, आ 8 किलो। यौ पंडित जी हाँ। एक अथी दही देखियौ ने छै। पंडित जी कते देत और देत। आबऽ दियौ। आ इनका परसे के ढंग नहीं है लेकिन। और दह ना। ना ना ना, आब भऽ गेलै, बेसी दऽ देलियै तऽ। नहीं पंडित जी एक मुट्ठी और लिया। हाँ, हाँ, तहन कहै छै तऽ दऽ देलियै। एक मुट्ठी और। आ आ आ आ भऽ गेल, भऽ गेल। पंडित जी एना जे हाथ करै छियै ने, तुलामे पानिओ देबै कि दहिए दए देब? आ, ई बढ़िया है ना? बढ़िया। पंडित जी अपने भैंस के पौर लिए काल्हि खिना। अरे भैंस के नहीं पौरलिए, हाँ। भैंसक दूध के दही पौरलिए। हाँ, अपने भैंस के छियै। काल्हि हमर भैंस जे छै ने हाँ। बिएतै तकले दही कनि दियै। आब भैंस के लिए ने पंडित ए जी। तुनु जजमान अहाँके दिमाग खराब है, हमरा खा दे ओकरा, हमरा जल्दी जबाक है। रह, की कहै छै? खा दे। की कहैत रहै, की कहै छथिन? हमर भैंस बिएतै तकर दही छी। हाँ। बियाल छै। नहि बुझै छै पनी तोताराम, की कहब, नहि बुझै छै। ये नो कम भेलै, भैंस बियाल छै तब ने दही ओकर भेलै। बात छोड़ि दियौ ने। हाँ, दहो ने अच्छा, दही हाँ। दहो ने। हाँ, कन कन निमन से एकरा से कऽ दै छियै। हाँ हाँ। पेट में नहीं तो गड़ते गुड़। हाँ हाँ। पंडित छै। हाँ, दियौ दियौ दियौ। पेट मे लेतै ओ तऽ गलतै हमला, हमला तऽ दही और के- दहो ने। दऽ रहल छै, दऽ रहल। सड़ा सड़ि दहो ने। हाँ हाँ। माय गे, हाँ। हम जे दही और देखै दहो। छियै ने तऽ हमरो मोन तऽ और दहो ने। हाँ हाँ हाँ। ले आब छोड़ि दे, चीनी दहो। चीनी। हाँ। पंडित जी और नून दहो। लेतियै? ना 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 ना। मिलतै? ना, मिर्चा, हाँ मिर्चा, अचार, अचार। अच्छा पंडित जी अहाँके सब चीज देब। नहि, नहि। केरा ननाबे ओना कनिया। नहि हेतै कोनो बात नहि, मोन पारि दै छै, बुझल ने? की छै, की छै, हाँ। खाइते रहै छै। हाँ। केरा दह। दुईटा छिमी सोहि देबा। आह। थोड़े नहि देबै तऽ ओहिना खेतै। पंडित जी हाँ। एगो तऽ पूछू। हाँ, पूछल जा। आम का तालो लेबा? तहन ई बात हमरा तऽ पूछ के देबै ने। हाँ, आम का ताल आ ना ना एगो नून आ मिलता है। हाँ। दहियो चूड़ा में आम अचार खाइ। अरे खाइ छै हाँ। पंडित जी छियै ना। देखल जा हमरा आरके तऽ आ एकदम तहन? सब चीज चले है। लाओ ना और देखिए पंडित जी और और दहो ने एक चीनी। और खाओ। कमी हाँ। ना हमरा कमी किया रहते अहाँ के कृपा था। हाँ हाँ। अरे अहाँ आरके भगवान के अहाँ नून के माय मरचाइ दहो, अचार। कते प्रेम से हमरा बजा के लड़खिन है पंडित जी, आइ चलथुन हमर पंडित लग। जी अरे लिअ भाई। अपन भोग लगाओ पहिले, भोग। हाँ हाँ। तब गप करब। अच्छा अच्छा। हाँ भोग लगेबे कि हम लगा देब? ना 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 जजमान, हाँ बाद में लगा, पहले हमरा लगबे दिया। आ सब एकदम से सबके कल्याण करिए हिनका सबके। हमरा पंडित खुएली जी नीक आशीर्वाद हाँ, बड़ी मन से अहाँके भोजन करबै छी हाँ हम। हाँ हाँ मन से करबै ते तब ने हम मन से खा रहल छी। हाँ बिल्कुल थाओ पंडित जी। हाँ। पूजा चल भए गेल। हाँ भऽ गेलै। अच्छा शुरू करू जल्दी जल्दी। शॉर्टकटे में करै छी। अना ने ताके ओना वाला ताकत लोग। हाँ अच्छा अच्छा। हम ताव केला छीले छी। हाँ छिलू छिल छिल के एहिमे देने रे जइयौ। तोतारा हाँ। तहाँ खाइ छी रे। ना एहिमे देबै। हाँ हाँ दे देबे करियौ। हाँ, दै छियै रुकू ने। दैत रहू। आह कने जल्दी जल्दी में हाँ, दे। दै छी दै छी। हाँ। ओए तोतारा ई अपने खेने पंडित जाइ के की देबै? हम कहाँ खेलियै? ना ना जजमान हमर बाप। पंडित के दही नहीं और रे। हाँ। भरि मन खिएबै ना। हाँ मन हाँ से पंडित जी खिएबै। और देव दिल केला। खोलि हाँ, कऽ हाँ। पंडित खिबै छी दिल खोलि कऽ। हाँ दै छियै हाँ। पंडित दे पंडित जी खाइ। और दही दे। हम्म, और देव केला। हमरा दही और केना दियौ? कनि दही कनि और दह ने। भरि मन खिएबै की ना तब ने आशीर्वाद देतै। हाँ। आह भऽ गेल एकदम। और धन एक करछुल दियौ ने। दह एक करछुल और। आह हाँ। ना जाय जाय भऽ गेल। खाओ पंडित जी। हाँ। भरि मन खाओ भरि ता। चीनियो नेने अयबै। हाँ चीनी दह ने यार। मैं दे। हाँ। पंडित जी का खाइत देखै छियौ ने। हाँ। हमरो मन हेतौ तऽ ओकरा संगे खाय लगी। नहीं पंडित ना ना। पछाड़ी खैहे। हाँ हिनका के बर्दाश्त के गोटी खा के रहते। खूब छै ने भजन आह! पंडित जी। आह, आह, जवाब नहीं जवाब नहीं। हमरा सन तऽ कोई भजने नहीं करे आह, काम। ना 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 सब यहाँ नहीं सब जन्मा। पंडित जी गो मैं गए बाप जान के चांस है कि नहीं के केला का दांत तो दे। हम्म? नहीं दही ना उ दाँत पंडित के ख्याल दही ना नीक सँ अस्थिर से गो। हम दोतल कोन पंडित छै हमरा मन के ताकबो नहीं करी। कनिया हे। हाँ। बाबू गो बाबू। कोना दानी कोना डरे छियै एकटा दानी। बाप दाई हम कहिए ना खेला थे पंडित जी। ओ नाक और में सब तीर लगा लेलकै। चावरा छोड़ि दऽ। इह, एगो ना बाप गो। बाप गो बाप। पुलबा बहै छलो हमरा नाके में ढुकि गेलो गो। की कहलकै रे? हवा छोड़ै छै। आह, एने से दै अरे छियै ना। सताराम। एने से जे दै छियै हाँ ओने से निकलि रहल ओ है। बाप गो। बाप एना से ये दै छौ ओना से बाप रे। आह हमरा मैं कमे के खेतै तऽ नहि हेतै। हमरा माइयो दिथन दीह हमले ता दिथन दीथ। हाँ रे बिया रे बिया। मानऽ पड़तौ पंडित। हाँ बड बुझाइ छै पंडित। रे बिया रे बिया। नेटो ओहिमे धऽ देने छै कि कथी? नेता ने है फाँथे छै ना तऽ नाक मार देलक तऽ ओ सट थत भीतल गेल। आइ, इह, मगर बाप रे बाबू। गौ बाप। अरे बाप रे। दोसर पंडित नहि भेटल गया। बाप। तखन कला उठै छी कनि। जल्दी जल्दी खोयो अखन जे पंडित। देलियै ना तऽ ओने जे भर पड़लै से दाएँ दाएँ महाराज। म्या के म्या। खाओ पंडित जी खाओ सरासर अहाँ खाओ। तब नाक झापै छी दोसर ठाम। ई पंडित जी गैस कनि आबै छै दोसर किया एना ठाम होइ छै? दोसर जगह जाना हेतै ने तऽ धिया पुता सब बाटी लऽ कऽ दौड़ैत रहै छै छानै लए। अहाँ तब नक झा नाक हे झापै छियै। बाबू हमर सब पंडित पार नहीं लगत। हमहूँ वैष्णो लोग छी। माय दे पंडित जी के पाले देखे छियै हमरो मन हेतौ। गौ हे तऽ तहू नहि छोड़ि दिअ पंडित उठि जेतै खेबो नहि करतै। अरे बाप रे बाप। ए खाओ पंडित पंडित जी जी खाओ जल्दी खाओ। कहले कौन को तूला दे भू। अरे बाप रे। गे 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 कोन आ दानी खाय लए छोड़बे नहि करै छै। खाइयो ला ने छोड़ै छी। बाप रे गौ बाप। बाप तो हम कोई अच्छा तो हम जाते मैं। अरे अरे तोताराम और चूड़ा दे पंडित जी। जन्मानी और लेबा चूड़ा चिपटान हेतै चिपटान चूड़ा के कहै छै चिपटान दऽ कनिया कनि जल्दी चलि जेतै ई खा कऽ जल्दी लाबा एक मुट्ठी दऽ बेसी नहि दऽ एना धए कऽ छोड़ि दऽ नहि धाइया आहा हे गौ बाबू ए तनी हमलो ला लौट आ थोड़ी दाई दोगले हमे थवा पर मांगै छै तऽ देबै माने ने त मा कनिया दही ने आबऽ ने कनि ये सुनू ने के देखू ने दही तऽ सब दैते थिला सब दही सठि गेलै आ त हमला लिए को ये लिया थे कथी आ पुलुतिया बनबै ले त मेदा लाने थलिए ओकले गोइल देबै आ पंडित त बाप धर्म थे ना जे पुला थलकै या आ ओहो दए देबै तऽ दही थमैत के खा लेतै बैठल छै पता पता तर आ तब तऽ मिलबै तऽ लोको ना आ एक गिलास पानि लो जल्दी मिलाओ जल्दी जल्दी अरे बाप ले ए गौ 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 दही ब्याह आइ तऽ फोन यूज करे ना तोरा बाबूजी तऽ बेच बेच देतै पहिने घरे छै तऽ और कते देतै आबे तटका दही किए चलू पहिने घरे रहि गेलै जन्म हाँ दाना दही देते ना अमहौल नहीं देने चलू जल्दी चलू लाबऽ ने कनिया जल्दी की करऽ लगलह दऽ दऽ चूड़ा लग मान जे हमरा बेद दै छै जल्दी जे यार दै छै दे अपन दीदी तटका दही दे आधा हो बाबू आहा मैं गे आहा आहा बिना अमहौल वाला जाओ दियो ना आह भऽ गेलै भऽ गेलै तहन छोड़ि देल जा छोड़ि देल जा चीनी ने नहि एबै आ दऽ चीनियो दऽ आहा नूने दऽ दै छियै माँ नीमक नहि देल जा छेबे करल छै हाँ हाँ पंडित जी हाँ हाँ नीम अहाँ तखन से मुनका गैस छोड़लियै नूने सानि दियौ हाँ हाँ अहाँके गैस हाँ हाँ गैस फॉर्म में बढ़ि गेलियै कनिटा बीमारी चढ़ि रही पंडित जी केलो लेवा हाँ देल जा ओहिना नहीं, हाँ, नहीं। खत्म भऽ गेलियै आ लेख देती दही ना नहीं थोड़ दे ना ओहिना रुचि खत्म भऽ गेलियै आइ काल्हि रुचिए नहि धरैया खायमे जते दै छै तते कहै छै हँ आह की चलते पंडित जी के लूट नहीं दगे छै बुझली ना की भेल पंडित खाउ अरे बिना आमहौल वाला दही छलै खाओ ना घट घट जजमानी अरे बाप रे लू को नहीं है जजमानी बाप गए हमरा गड़बड़ा करिए की भेल ए आह खाउ ना आह ए थधा दियो पंडित खाउ ने पंडित जी कनि अबै छी अबै छी की भेल पंडित जी आह खा लेतै बाप रे बाप अरे आब पंडित जी कनिए रहल छै खा लिअ ने दूर भए जेतै ओ बाप रे गैस छोड़लकै मुँहसँ अरे घरे घर देखै छियै कतऽ बैसल अरे बाप रे कतऽ बैसू घरे घर है प्रणाम पंडित जी प्रणाम रुकू रुकू अखनी अखन रुकू पंडित जी प्रणाम बाद में आशीर्वाद दऽ देब अखनी जा दिअ पंडित जी प्रणाम कत जाइ छियै तऽ हाँ हर रुकू ने बाद में अखनी जा दिअ भोजन भोजन करना छै हाथो तऽ अपना हाँ धोना हाँ छियै हाँ वएह वएह इहे करे के लेल जा रहल छी मतलब कोनो बात आ हाँ हाँ आ जजमानी जाओ जो अखन हमरा अखन कोनो बात नहि अखन कुछ बाद में जते आशीर्वाद लेबै सब दऽ देब एके लेकिन बेर जाइ छियै कतऽ आ हे हे, बड़ी झटपट मे छियै झटपट हटू ना आ ए पंडित जी ए, आ की कहै छी कथी कते हड़बड़ यऽ हड़बड़ हाँ बीचेमे भऽ गेलियै गड़बड़ अरे बाप रे बाप नहि तऽ भऽ जेतै धरफड़ जा दिया भरिसक पंडीजीके झड़ा तड़ा लागि गेल छै देखऽ पड़तै रस्तामे फिरै छै की जाइ छी नुका कऽ देखबै एहिठाम कोइ कतहु नहि तब तक हम एहिठाम अरे हाथो नहि धोएके फुर्सत भेल अरे बाप रे बाप, आशीर्वाद, आशीर्वाद। हे पंडित जी, आ, हे हे पंडित जी, रहो ना बाजे में जब कनी आशीर्वाद। आशीर्वाद दे दियो ना, हमरा आशीर्वाद के बड़ वाह, तीरा बच्चा तो तू हमरा हमरा धोतिये में भ गेल, तू आशीर्वाद ले मरे तक जान अखनी बाद में आशीर्वाद देबा। अरे बाप रे बाप। आरो पंडित जी के झटपटी लागि गेल छै। झटपटी चटपटी भए गेलै धरपरी हमरा है। भग खेलियै। ई कोन हाल बनल छै? ए हाल हाल तऽ हमरा भए गेलियै बिहार आ खाइत खाइत भए गेलियै नेहार। ए भए गेलै पेटमे गड़बड़ी। ए की करियै, पकड़ि लेलकै पेट झाड़ी। अरे बाप रे बाप। खेबा धक्की ना तऽ हेबे ने करत। जाओ जाओ।